जय मिथिला। हम टिंकू झा एखन अहाँ सबके एगो एहन आदमीसँ मिलाबै छी जे मिथिला मैथिलीमे परीक्षणके 2100 के संकल्प केने छथि आओर 952 टा एखन तक हिनका भेलनि हेँ आओर ई अपना प्रयासमे हरदम पुरजोर लागल छथि। हिनका देखियौन, हिनकासँ परिचय करै छी, अहाँ सबके बात करबै छी। जय मिथिला, जय मैथिली। की जय नाम माँ भेलै? भगवती। हमर नाम नवीन झा भेल जी और बेनीपट्टी ब्लॉक भटही सेल गाम भेल जी और भगवती के कृपा से 12 जुलाई 1988 में हमरा भगवती के कृपा से ई चीज के भेल जे कि हे मैथिल, समयसँ बेटा बेटीके सुजोग जोड़ी लागि जाय ताहि लेल भऽ सकत तऽ ई माटिके किछु ऋण हम इएह काज कऽ कऽ उतारी। तऽ हम 2121 परीक्षणके संकल्प लऽ लेलहुँ 12 जुलाई 19